सुन धियापुता सब, आइ तोरा से एकटा कहानी सुनबै छी, एकटा खिस्सा। गोनू झा के गप सुनने छी? गोनू झा, गोनू झा राजा के दरबार में छलखिन। ओ बड्ड दिमाग से तेज लोग, एहन एहन जुक्ति बुझाबथिन जे कानलो लोग हंसऽ लागे। राजा बड्ड हुनका से खुश रहै छलखिन, कियाकि मुश्किल समय पर ककरो हंसा देनाइ बड़ बढ़िया बात। अपने राजा ओहिठाम नहि, आनो आनो राजा दरबार में जाके जखन ओ खिस्सा कहानी कहथिन तऽ राजा सब बड्ड खुश होइन आ हुनका खूब इनाम देन। गोनू झा बहुत तेज, अपना इलाका में पूरा देश में हुनका नाम छलनि। हुनका तते इनाम भेटै छलनि हेँ जे बसरफी, सोना चांदी। चोरबा सब जे छलै ओकरा सबके होइ जे बाबू गोनू झा घरमे जे ढुकि के चोरी कयल जाय तऽ बहुत पैसा हेतै। लेकिन करिता की, सब चोरबा सब मिल के अपन अपन गाम बांटने रहे जे तू एहि 5 गाम में चोरी करमे, तू ओहि 5 गाम में चोरी करमे, तू ओहि 5 गाम में चोरी करमे। आब जे गोनू झा के गामक चोर सब छलैया से कहलकै, हौ बाबू हम नहि जेबो ओकरा एहिठाम, ओ बड़ तिलस्मी आदमी छै, हम किछु करबै ओ किछु कऽ देतै, देहमे कोलछा देत, नोचि लेत, बिढ़नी लगा देत, की करत ओकर कोनो ठीक नहि छै। ओ कखन जागै छै, कखन सुतै छै, कखन घरमे रहै छै, नहि रहै छै। हो एकटा घर छोड़ि देबै तऽ की हेतै, हमरा नहि लालच यऽ, हो बाबू हम नहि जेबै। जे चोरबा सबके पंचायत लागल रहै, सब कहलकै, ऐं हो एना जे एकटा घर छोड़ि देबै तहन तऽ ओ हमरासँ ऊपर भऽ गेल। ई बात कहलक तऽ कह के जेतै ओकरा ओहिठाम चोरी करै लए? तऽ एकटा बड़ा चोर जे छलै से अपना आपके काबिल बुझै छलकै, कहलकै, ए तहन हम जेबै, देखै छियै कते तेज छै गोनू झा, की हो चलबै ने? अपना संगे 4-5 आदमीके तैयार केलक। जे गामक चोरबा रहै, जकरा गाममे गोनू झाके घर पड़ैत रहै, ओ मने मन बुझलक जे आब ई सब गेल। ओ कनि खबर गोनू झा तक पहुंचा देलकै जे मालिक सम्हरि के रहब। गोनू झा हँसि देलखिन, हे तू जो अपन काज कर। ओही दिन गोनू झा अपन सबटा सामानके ओरिया के राखि लेलनि। हुनका कतहुसँ पता लागि गेलनि जे अन्हरिया रातिमे ओ चोरबा सब आबिके घरमे सेन लगेतै। सेन बुझै छहक ने, माटिके देवार होइ छलै ने, तकरा काटि दै छलै, ताहि बाटे चोर सब ढुकि जाइ छलै अन्दर। पहिले पैर दऽ कऽ टटोलि लै, तहन अन्दर ढुकि कऽ सब चीज चोरा कऽ ओही बाटे भागि जाइ। तऽ चोरबा सब जाके खिड़कीके लगमे ठाढ़ भऽ कऽ देखलकै, ओहो गोनू झा तऽ घरेमे छै, तहन चोरी केना हेतै? एतबामे अन्दरसँ गोनू झा अपना घरवालीके कहलखिन, कनिया एकटा बड़का पातके पान खुआउ ने। रातिमे सुतै कालमे पान? अरे खुआउ ने, मोन भऽ गेल तऽ पाने छियै, लिअ। कनिया पान लगा कऽ देलखिन। कनी काल बाद भरि मुँह पीक जे छलैया से उठा के खिड़कीके बाहर फेंक देलखिन। सबटा पीक जाके चोरबा पर पड़लै। चोरबा सब पानमे कुलकुलाइत मोन होइ जे अखने गोनू झाके मूड़ी मजोड़ि दी, लेकिन करिता की, आयल रहए चोरि करै लए। चुपचाप मोन मारि कऽ ओहिठाम ठाढ़ रहल। कनी काल बाद गोनू झा एक लोटा पानि लऽ कऽ बढ़िआँ से कुरूर कऽ कऽ सेहो फेंक देलखिन। आब तऽ चोरबा सबके मोन होइ जे तुरते जाके एकर नरेटी चापि दी, लेकिन करिता की, आयल तऽ रहए चोरि लए। चुपचाप कान लगा कऽ बैसल रहए जे जखन ई सुततै तऽ घरमे ढुकबै। कनी काल बाद गोनू झा अपना कनियाके कहलखिन, कनिया सुनै छियै, हे आइ काल्हि बड्ड चोर चोर हल्ला उठल छै, गहना गुड़िया सरफी सब ठीक से रखने छियै ने? ओह ई रातिमे ई सब गप करे कोन काज छै, के सुनि लेतै? तहन रातिमे सुनिए लेतै आ के सुनतै? अखन निचैन छी तऽ पूछि लेलहुँ। आ सुनू, ओ सब जे हम बान्हिके एकटा पोटरीमे लीची गाछ पर गाछ तरमे पत्तासँ झाँपि देने रहियै से निकाललियै नहि ने? देखियौ आ हमरा गाछ पर चढ़ल हैत आ हम कथी लए निकालबै ओकरा सबके? नहि सएह पूछि लेलहुँ, ओ गप अहीँके बुझल यऽ कि हमरे, अनका क्या ने गेलै। चलू बड़ राति भेलै, डिबरी मिझा दियौ आ सुतू, जे हेतै से हेतै, जय बजरंगबली कह कऽ अपन ओढ़ना ओढ़ि कऽ सुति रहला। चोरबा सब गमलक, धुरजी बूढ़ी अपनेसँ हमरा पता कहि देलक जे कतऽ सरफी रखने छियै, चलऽ हौ। सबटा टमरम विदा भेल। अन्हरिया राति खोजैत खोजैत हुनका गाछीमे गेल। एकटा अजोध लीचीके गाछ छलै, बड़ी टा लीचीके गाछ। ओहि लीचीके गाछ पर जे सबसँ जवान चोरबा छलै से जाके चढ़लै। अन्हारमे टटलकै तऽ ठीके एकटा पोटली छलैए। तऽ कहलकै, हौ कक्का हौ, ई बड़ीटा लगै छै हौ, हमरा नहि बुझाइए ई असगरे हेतऽ, आबऽ 2 गोटा ऊपर। कहलकै, हँ हँ रुक रुक रुक, हमहूँ अबै छियौ। दुनू आओर 2 गोटा ऊपर गेल, पोटरीमे हाथ लगेलक, ढकेल के ओकरा जहाँ हिलेलकै ओहिमे छलैए लोहारक खोता, ललका चुट्टी जे होइ छै लोहार, लोहारक खोता। देहमे लुधीक गेलै, लगलै काटै लए, बाप बाप करऽ लगलै, पूरा देह लगै जेना झड़ि जायत, नीचाँ कुदि गेलै, माटिमे ओंघराए लगलै, बाप बाप करे, हल्ला करे, रो बचा रो बचा रो, मरि जायब रो मरि जायब। सब गोटा दौड़ल एलै, गोनू ओझा एलथि। की चोरबा सब की ले आयल छलियै एहिठाम? तहन गोनू बाबू सब गोटाके खिस्सा कहलखिन, जे हुनका तऽ ई बात बुझल रहनि। गामक लोक खूब हँसल आ चोरबा सबके पकड़ि कऽ पुलिसके दऽ देलखिन। तऽ ई छलथि तऽ गोनू झा, हिनकर खिस्सा सब बहुत मजेदार। फेर लऽ के आब अहाँ लग एकटा खिस्सा, एकटा गोनू झाके।